एते दूर कहीं भेलै या टेलरो वाला के घर। हम तऽ देखै छियै गामे गामे जाकऽ बुनै छै आ ओ मशीन पर कपड़ा तपड़ा धुनै छै। कहलियै ठंडी समय एलै के पकड़ि लै छै निच्चामे की सटा। अरे बाप राम खलन जिया रे। हाँ गो। एकरा पकड़ दे कनी बा। कथी छियौ से? हेगो ओकर। ए चटी नहि छियै, धान तान लए ने। धान नहि छियै गो। तब कथी? सबटा कपड़े छियै। कते कपड़ा कथी कर? तोसक बनेबै। तोसक? हँ। ए तोसक बनबै छियै हम एहिठिना। कथी करै छी? कपड़ा सियै छी। सियैयो वाला छै, जएह छौ सएह कर ने। पकड़ न दे एक रति। तऽ बेरा के तोरा लबना छै। हेतै का हमे बेरबा लगबै ओहिठिना तब हेतै। बाप रे, देखी कते भारी छै। अथी तऽ पकड़। हाँ। तेरी मना। देखी ने धबाई धबाई खसै छै की कहाँ भरि देने छै। तो शक बनबै वाला ला ले ने जो, एहिमे नहि छौ हमर वाला कपड़ा। छै गो, कनि जोड़ि जाड़ि कऽ कुछो कुछो बना दे। ई सब बड़ी बड़ी छै, केना कऽ दूर करबै? देखी तऽ कते नमहर नमहर कपड़ा छै, केना कऽ फेंक देबै? नहरमे सँ बीछ कऽ लाबलियै है। रे तऽ एकरा बनेबही तू की? जोड़ि कऽ पेंटे हेतै सएह बना। अंडर पेंट? हँ। तऽ तहूमे जोड़ि कऽ की सबटा एके रंग कहाँ छौ? ये ये सब है तऽ सब रंग के दही ने तब ने नीक लगतै। एते एते पट्टी काटि काटि दे ने हमरा आरके। ओहिमे बेसी लागि जेतौ सिलाइ। सिलाइ तू जे लेबे से मांग ने, हम दै लए तैयार छी। छाँटि कऽ राख कपड़ा सब, छाँटि कऽ राख। ए हेतै। कपड़ा छाँटि ई कऽ। सब देखी तऽ दूर करे वाला छै। कते बढ़िया कपड़ा छै, महगे महगे छै सबटा। गोटा टायरी कॉटन, गोटा स्विच कॉटन, गोटा सूती का, गोटा हाँ। कटा सूती। करबही की? एते रंग है। ए देखै छी ने। स्कूलो ड्रेस कुछो से कुछो ले लाबै छी। एकर मास्क बना दिह एहने के, बुझली ने, नाकमे लगबै लए पाँच छओ टा। कुटी तुटी काटै छी से? हँ, देखी ने एहने रहै है छै। नहि हेतौ ई भर पूरा खत्म छौ, नहि हेतौ ओते माथा पेटी नहि। बहे हमरा हमरा बड़ा करै छियौ। एते एते चाकरो सब छै, वएह के बना ने तू। लगन के कपड़ा हमरा ला जाम छै, बुझली? उ सब देखी हम- फ्री टाइम में बना देबो, अखनी जो तू लए कऽ ले तऽ कहिया एबो? आब यहाँ दोसर तेसर दिन ई लगन ओरे रहै तऽ कोन ठाम राखि देबो? ए तू अपना अंगना लए कऽ जो ना, एहिठिना खातिर राखबी। राखि ने ले, फेर लाबै मे मुश्किल है। नहि हेतौ एहिठिना लए राखि कऽ जो। दै छी आ फेर के ना। राख दे ओहि कोन मे के, देखी उठै छै ओहि कोन मे के, देखी ओहि। ओहि कोन मे का? अरे तोरी भाला नहीं दबो, कोन न कोन भांज के आदल के तोसक तकिया जब सिरमा खोल, जो जो जो। कल भोर में एबो खा पी कऽ। हाँ अभी हेतै। बाप रे, कहाँ कतऽ से चलि एलै, दिमाग खराब कए के राखि देलक ई। ई की बुझै छै जे एहिठिना बैठले रहै छै, हमरा कामे नहि छै कोनो काम तऽ तते छै ने हमरा। नमस्कार यौ रामखलन मास्टर साहब। नमस्कार भैया, कह समाचार केना की छौ? ठीक छै, सब कुछ ठीक छै। देखियौ, हमरा साढ़ू बेटी के बियाह छै, दान हमरे परिवार करै छै। दान करै छै तऽ ओहिमे तोरा कते खर्चे पर? खरच अरे तोरी गेल। तोरा सन सन आदमी के बेसी भार आधा लेना। बियाह के खर्च तीरऽ पड़ै छै। ओहिमे ब्लाउज बना दिए आ की कहै छै जे अथी एना देखी ने पहिले ओकरा हेतै से कह, नहि हेतै तऽ से कह। ई कथी? जाड़ा वाला ई सेट छियै। ई एतऽ तक ब्लाउज? हँ हँ, फुल ब्लाउज। ई भौजी ले बनेबै की करबै? नहि नहि नहि, ओकरे छियै, साढ़ुए बेटी के, ओहि दानहे पड़त। ई साइड के ने देबही तू? नहि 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 नहि। हँ। साढ़ू बेटी के नहि लगलै। हे तऽ एतऽ से बना कऽ देबही? हे तऽ जाड़ में पिन्हे वाला छै, उ दोसर सेट ओकर भिने छै। भेलै भेलै, ठीके छै। हँ। उगतो कपड़ा कते लेना छै? अरे तोरी। ठीक छै, भए जेतौ भए जेतौ। बेसिए हेतै, तू कहै छी कते लेना छी। राखि दे, आब यऽ टाइम छौ ने अखनी? ने परसू। है तऽ चोटे नहि हेतौ भैया। ए तऽ तोरा 2 दिन में नहि हेतौ कपड़ा, या काल्हि नहि हेतौ ए, बनायल। देखै छी ने भरल छै, की कहब। सुन ने, पहिले जे छै ने से हमर के बना दिए, बना दिए काल्हि, काल्हि टा बना दिए ने, साँझ तक हम जेबो। बोलो साहब कहि परसू लेबो। भोरे जा पड़तै ओहिठिना, गार्जियने हम ही। यौ एने सुनू ने, हमर देखू ने, हमरा शादी में जाय के छै, भले हमरा ई ले, सूट। ई ले काम। ए तेरी पकड़ के बताओ नहि। कहै छी। नहि तो तोरा लगन हुई छै तऽ कोनो बात व्यवस्था तऽ जिम्मेवारी होइ छै ने। भले पकड़ ने, यहाँ बैठू ने, ओ लिअ ने, ओ बड़ा बड़ा लिअ ने, बैठू ने, बड़ा लिअ। बियाह छै, खेलौड़ नहि छियै। लगन देखी फेर लगन लगन जिम्मेवार होइ छै, तोरो के बात हे नहि राम छियै। खेलन। कहीं तोरा टाइम पर नहि देलियौ, तू कपार भांगबी ने, ओहिसँ पहिले हम अपन अखनिये रास्ता- तोहर खेला हम देख रहल छी। हले ने, हले ने। मतलब हम एलियै तऽ कोनो बात नहि। या ने एतऽ बैठू। हे तेरी के नहि तऽ दिमाग खराब छौ, काल्हि साँझ में दिअ पड़तौ सी के तऽ। नहि हेतौ भैया। यौ हमरा देखू ने पहिले, लियौ। हेतै, लौ ई पकड़ ने ताबत तू। लो, एहिमे नाप छै कुर्ती के, बुझलियै? हैया छै नाप हमर। एहि नाप से सीध में पूरा फिटिंग से, बुझि गेली? देखू, कनियो बेसी नहि है। पूरा फेर बिगाड़ नहि देबै हम कहि देलियै। फिटिंग यऽ? हँ फिटिंग छै। हाँ, पूरा देखै छी ने। एहने बना दी ना ओहिमे लेस दोसर छै ने, देखै छियै ने ओहिमे। से हम बेरा लेबै अपन, लेकिन ई एहने बना दी। हँ। सिलाइ में काल्हि एहने। खुमा 12 बजे दिए लए पड़त। भए जेतै ने, काल्हि 10 बजे चलि एबै, भोरे हम खोलै छियै दोकान। भोरे खोलै छियै? भोरे भोरे खोलि आ देबै। कते लै छै सिलाइ? सिलाइ यहाँ रौ, रौ। हाँ। हम तोरा कहलियो काल्हि साँझ हो के देबी तऽ चलते, तऽ एकटा ब्लाउज तोरा बस के बात नहि नहि, छै। इएह बात सब नहि बुझै छी तू तऽ। एकटा ब्लाउज में टेंशन लेकिन नहि छै। एते कपड़ा तू काल्हि भोरे 10 बजे खोलबी तखनिये भए जेतै। खुदरा खान सीबै कि यौ मटवारा? डिजाइन तिजाइन नहि रखने छी दोकान में पेपर? बैठू ने, यहाँ के हमही छियै डिजाइन, हमही छियै पेपर। यहाँ के जेहन डिजाइन आइ यहाँ- सिया के जेबै हम। है, जबरदस्ती बात तोहर नहि सब करना। खेल बुझै छौ। ओ बैठू यौ ने। दू ने दाजू हमरा बैसै ले। कपड़ा अहाँके साँझ में भेटत ने तऽ परसू लए जायब। हम कहै छी अगला काल्हि नहि हमरा नाता छै परसू हमरा इमरजेंसी काम छै ओइ से एकरा कपड़ा के। सखी के बियाह छै। हमरा इमरजेंसी काम अगर छै। सखी के बियाह ए, छै, तेरी तऽ जाय हमरो तऽ पड़तै। साढ़ू बेटी के बियाह छै रे, दान करना छै ओकरा मतलब बड़ी काल अर्जेंटी से काम। खड़ा छै, मर महिला के इज्जत कर ने भैया, उठ चल। तू है ओतऽ से बड़ा लाके बैठ, छोड़ ने कहियो बड़ा ले ई ने। के छियौ? कोई नहीं छी, गाम समाज के कोई छी ना, आ दोसरो आ हम गाम के छी? तहूँ छी। तऽ फेर हम बैठल छियै तऽ कोनो बात नहि, ई बैठे वाला छै ने रे। जेंट्स के कोनो बात ना छै, लेडीज के कनी इज्जत करऽ पड़ै छै। हमरा पास में लेडीज के पूरा इज्जत। ओकर सी देबही ने कपड़ा? हाँ, ओकर काल्हि 10 चलियो बजे। जेतै तैयो हेतै ने। अखनी नहि, 10 बजे में सी देबै, तू ई छोड़ ओ तऽ ने। चलियो जेतै तैयो हेतै। बड़ी काल से खड़ा भेल छै, टांग हाथ भरा गेलै। ओकरा से आधा घंटा पहिले एलियै तऽ कोनो बात नहि, बड़ी काल से खड़ा भेल। बड़ा पर लए के बैठ ने। दिमाग तोहर लेकिन खत्म, हमरा तू अब सी के देबही काल्हि। तू तऽ बेकार में झोल छौ, फकटिया झोल छौ। तोरा हम कहलियौ नहि हेतौ भैया, लगन लगन लो लगन ने नाप लेबै ने। हाँ अना सुन न। रह न बीच में नाप न दे या न सुन न, तोरा कहै छौ नहि हेतौ तऽ तू बात के ने बुझै छी। छै ने यौ फुल ब्लाउज के लेल ठीके छै ने? हाँ। अरे देखी ने। बाप रे एते सस्ता कपड़ा। सस्ता कपड़ा? हाँ ई तऽ 60 टका मीटर दे है। 25 टका दै छै, फेर दै छै ने। यहाँ तैयार राख न ताबे भैया, यहाँ के ना कतऽ तक बाहर राख ले। फुल नीक लगतै कि हाफ? यहाँ के तऽ हाफ बड़ी निकलै छै। हाफ ना? हाँ, तऽ हाँ। हाफे रहतू ने। एते तक यहाँ राखै तीन छियै ने। इंच? हाँ 3 इंच कनिए टा के बा। हाँ। हाँ, बाबू देखते ने लोग तऽ कैसे बाजे हमर का सूट के कपड़ा चल। अहीं सिए छियै ने, हाँ, ताहि सिए। लेल। हमरो कुछ अनुभव छै ने यहाँ के। हाँ, चलू अहाँके ठीक। सिलाई हमरा बहुत पसंद पड़े हवा। गला केहन राखबै, गोल वाला? गला कनी नीचे रह दू, एतऽ- मतलब एतऽ 6 रह, 6.5 दू ना। हाँ हाँ 6.5। चलू हाँ। ठीक छै। 6.5। तू जो ने भैया, कथी लए बोलो से भीड़ केना छी, जो ने तू साढ़े। दाजू तोहर नहि भेल, नाप नहि लेलकै ब्लाउज के? नहि हेतै ओकर, नहि भी हेतै, टाइमे नहि छै हमरा पास। ओ होइ छै ने आइ काल्हि हमर हमर नहि भिएतै, ई भिएतै, भिया रहल छै अखनी। हमर नहि भिएतै। तोहर तऽ तोहर काल्हि भरि दिन में नहि भिएतै, आ तोहर आकर भिया रहल छै। तऽ दाजू काहे झगड़ा करै छी यौ, हमरा सिले आबऽ दियौ ने तऽ अहाँ दोसरो सिला टेलर देबै। चलि ने जो, तू बात के ने बुझै छी। कनि दूरे से नापबै ल। रहू ने। 35। बाबुओ तोहर दर्जी रोकै यौ, खानदानी आबै छै। हमरो आरके खानदानिये आबै छै, 7 पीढ़ी से दर्जी छै। पेट कहाँ नाप लियौ? रहू ने, बेराबरी ने कर, एके टा करे में कुछ गड़बड़ भए जाइ छै। पेट नापि लै छियै, पजरा नापि लै छियै, बस जाबे नापबै ने ताबे फिटिंग वाला में कनि गड़बड़। तू एना टक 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 की ताकै छी से कह कऽ। हट तेरी भला मतलब तऽ तोरो दोकान चलै ने देबी। कहलियौ नहि हेतौ, गोर लगै छौ बाबू, हले कपड़ा ले तू। नहि जा हमरा पास बटे। तोरा नहि सिया देबो, की बुझै छी? चौक छोड़ा देबो तोरा, चिन्है छी तू? हे तऽ जो ने छोड़ा दियौ, ओते माथा चौक पर छोड़ा देबो, नहि छोड़ा देलियौ तऽ फेर कथी? हे दादागिरी नहि देखा, हमरा मन छै नहि सिए के नहि सिए। आधा घंटा 1 घंटा से ने खड़ा भेल छियै। कथी भेलै बौआ? हमर बुढ़वा जे सामान तऽ लए कऽ आयल छलै एक बड़ा। ए जमनका के बाते ने करै छियै, बुढ़वा गेल छौ ओतऽ, कतऽ गेल छौ नहि गेल छौ, बड़ा रह के की देखियौ बुढ़वा आइए आयल। ए, कटिया हुइल सब छियै ई नहि सब। नहि तोरे दऽ कहलकै, कहलकै हम एगो बड़ा देल छै, हमरा तते जाड़ तऽ थर थर काँपै छै सब, एकदम तऽ दलकै छै एहिमे। आ कहलकै हमरा ब्लैंकेट सब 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 बना दऽ कऽ चुन चानि कऽ बना देतै। ब्लैंकेट बनबै वाला छियै हम यार, ए, दोसक बनबै वाला वएह छियै। हाँ। दोसर के कहलकै पुनि करि कऽ बना देतै। हमे बना देबै। हँ तऽ हमरा बुढ़वा अखनी पठेलकै, हम थर थर काँपै सिबही छै। दे, सिबही तऽ तोसको ने सिबही। आँय? जो है दिमाग नहीं चाट, हम कुछ नहि तऽ हमर बुढ़वा सामान लागलो से सामान ए लगा। बे, हम टेलर मास्टर छी, दोसक मास्टर नहीं छी, बुझली तोसक बात? ठेना ई रहितै हमरा इलाका मे रहितै, भोज के एकरा खत्म कए देतै। इलाका हमर। बौआ कथी कहै छौ? हम तऽ कनि ऊँचे सुनै छौ, की कहै छौ? हमरा फरिया कऽ कह ने, हेरा देखी एकरा हिया भैया के सिए जे सब चीज करै छै। आँय? 35 एते हुइल रहै छै हे। हम दादो तऽ रहौ इएह दर्जी। कहबै। है तोरे तोरा तऽ हम कहै छौ ने, तू केना ने केना बात कर छी तू। यौ ए झगड़ा बता करैत सफाई करैत काम कए रहल लिखल 3 तऽ लिख नहि देबै 4, हम कहि देलियै। ले हमर सामान देन बात कोना छै हमर सामान देन बैठू यहाँ बैठू बनलो देन बो हमरा एते हुइल रहे अब जे हम अरे हमर यहाँ के छी हां हमरे छियै हमर बोरा देखा दे मामा पैसो करी हम रखने ते कनी तहिया तिया बुढ़िया सब बुढ़वा सब छोरा छोरा के कौन तारी हम खाना छै ओटा बक्सा बोरे में पैसा राखै हाँ। छियै वाह छोरा के रखै छै बक्सा नहि छै आ बुढ़वा उठा लेलकै केना बार चले लेलकै अगर ले आ गेलै तो बुढ़वा तऽ जो ने तऽ हमरा हमरा नहि एलो नहि ओहि खातिर ना बक्सा सीधे ने काल्हि होखिन दे हमरा सब साँझ हो के देबी तऽ चलतै साँझ हो के देबी तऽ ककर चलतै मुँह देख कऽ उठलियै ने भोरे तेहन ए तेहन आ आदमी हमरा सीध हम जाइ छियै हटू बैठू ने यहाँ नहि जाउ ने कनी काल बैठू ने नहीं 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 तू जो ना तू जो ना God. तू जो ना तू जो ना तू सी देबी हमरा साँझ हो में जो ना साँझ हो में सी देबी मैं आगे दादी जो जो ना तू नहि पर हमरा सामान तक हम सामान लेबो बोरा में तो पैसा सामान घर में सी देबी पागल भऽ जेबै मोए पर ए यहाँ सुनू ने नहीं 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 अहाँ ए कता यहाँ ना अहाँ सीध में काल 12 बजे ए, एते यहाँ सुनू ने हट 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 मैं गाय की के भगबै छी ना सब और कहै छी जोर नहि छी हम ककरो भाग ए यहाँ ना यहाँ ना बुआ ई केना करै छै रे भेलै तऽ नाप लेली ना अहाँ रहू ना बहुत चीज के नाप रहि गेल छै यहाँ किया हड़बड़ करै छी तोरो के निकल ए तेरी के भाई निकल कना के मनुष्य केलकै या निकल नहि छिबै हम भाग या तू तोर तोरा चौक पर नहि छोड़ा देलियौ तऽ फेर कहिया तू या देखी पहिने जकर तमाश सबटा दिमाग खराब कए कऽ दोकानमे भीड़ लगेना छै बैठू ने ओहि सबके नहि बुझलियै ओ सब छै आदमी सब खराब छै 2 टका 1 टका के काम करत आ घुच घुच या बौआ ई कसे आ गेलै बौआ एकरा कनि खोलि ने दै आ खोलि दै छै तऽ बौआ लूज भए गेल वएह बनल के उजारैत रहबै आ उजारल के बनबैत रहबै ओ कनि आओर ने घुसे के बैठू ने नहि तऽ ना भऽ गेलै ने यानी गला जे कोन देबै से था यऽ ओ की के दिल वाला गला देबै बहुते हमरा नीक लगैत रहे ओ आ, गला। बाप रे बाप यहाँ के तऽ ओना नीक लगैत रहतै ओहने ते नहि केहनो गला देखियौ आदमी के जे छै ने फेस हाँ फेस सुंदर रहे छै ने हाँ। तो कोनो भी कपड़ा ओकरा देह में पिन्हा दियौ तो सुंदरता नहि तऽ ओहने ते के तऽ भगवान सुंदर नहिए बनेने छै नहीं यहाँ बड्ड कपड़ो नीक सुंदर तऽ बड्ड बना सुंदर दू बड्ड सुंदर छै बड्ड नीक छै कोई कहिए ने छै नीके के लोग नीक कहै छै खराब के थोड़ी कह नीक अच्छा ठीके छै तऽ काल्हि हमरा 12 बजे तक सी देबै ला हम 1 बजे 2 बजे आ निकलै ओ ककर कहै छै जे बियाह छियै हमर सहेली के बियाह छै ताहि खातिर पार्टी फंक्शन में जाय पड़तै ना जा ताहि खातिर अथी यहाँ अखनी तक तो लव तब करै छी नहि करै छी नहि हम नहि करै छियै यहाँ नहि करै नहि हमरा ओहि से कोनो इंटरेस्ट नहि लगै हमहूँ अखनी नहि करबै बियाह कहलियै हमरो मन पसन्द के लड़की भेटतै ने तब करबै बियाह लुरि तऽ सब छै हमरा shirt pant coat tie belt सब चीज बनाबै छी बियाह नहि भेल हौ बियाह कहाँ भेल छै बियाह कहलियै अखनी बाबू तऽ बड जिद करै छलै कहलियै नहि करबै अखनी हम कर लेबाक चाही ने यहाँ जोगा खूबसूरत लड़की भेटतै तब ने हम कहबै कोनो ठिना क्या लेबै एक दिन आ के तऽ काम हमरा जगह सेम तऽ हम सकल तऽ नहीं मिल जतै हमरा से कम से कम सुंदर मिल सकै छै हमरा से कनी दबे मिल सके हमरा जकन तऽ नहीं मिल सके आब अगले पाली आयल रहियै ने यहाँ हाँ तबे से हमरा मन में बैस गेल छी के यहाँ बैस गेल छी केना कहब हम यहाँ हे एहन बात नहीं कहू ला हमरा 12 बजे तक में सी देबै ओहिना सब कोई रहे ना, लड़का ना, सब ना, आ दस जाते एगारह। हैं, लड़की के तारीफ करना हे सुनू फंसाबे कहै छी माय यहाँ बड नीक छी हे या बाप रे बाप केहन नीक रहे ई सब हर हर के केहन केहन के नाप लेतियै ने हम अखनी नापे लेत लेत हम खुशिया लेतियै खुशिया लेतियै दुनू गोटे जाकऽ घुटुर घुप करितियै चुमा चाटी लेतियै दए के एकदम कनिया बना लेतियै बियाह कए लेतियै बुढ़वा हमर एकदम खुश भए जैतियै जो कपार खा गेलै हेरो बा हेरो हेरो हमर नापो लेबी ब्लाउज का तोहर नाप लए कऽ की करबो हम? नहि वएह कहै तो बोरा में छलैया कपड़ा सब छलैया तथा कहलियै बाबू रे सी देबी हमरा तऽ तोरा कहलकै बोला ले हमर नापो लेबी नहि नाप लेबो नहि तोहर कपड़ा सियो बुझली हाँ पकड़ तकरा एकरा तर से पकड़ तर तर से पकड़ तर से, हाँ। हाँ ले अही दना रास्ता पकड़ के खुरहुरिया चौक छै तू चलि जो तोर के छै ने मारो जो जो निकल देखो प्यारा अपन निकल न गे निकल न नमस्कार हम राम खेलान नमस्कार हम फूल चौबी नमस्कार हम सोनी देवी आ नमस्कार हम दसन ई वीडियो जो हम सब बनेलू ह हाँ एगो मनोरंजन खातिर मात्रे बनेली ई वीडियो यदि अपने सबके नीक लगे तऽ वीडियो के लाइक कए देबै और सब्सक्राइबो करब चैनल के आ और एक दोसर ला शेयर सेहो करबै हाँ आ जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबाइए टा देबै ताकि हमरो नीक से सबके मन दबायब खुश रहत। नीक से टनाक टनाक आ टनाक कमेंट लिखै लए नहि छोड़बै ओ कमेंट हम बहुत दिल से पढ़ै छी अहाँ सबके जी जी नमस्कार हमहूँ नमस्कार। पढ़ै छी कमेंट से नहि कहू फूल चौबी नहि पढ़ै छै हम तऽ सब कमेंट पढ़ै छी अहाँ सबके हाँ। नमस्कार प्रणाम सब गोटे के अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर